ठीक है, ठीक है दोस्त, चलू दोस्त, बैठे छी। आ दोस्त, बैठ। दोस्त, कतऽ रहै छै? भेटबो नहि करै छै। आइ काल्हि तऽ बड्ड बिजी भऽ गेलै है। तोर कहाँ किछु, भोरे भोरे उठै छौ, महींस खोलै छी, एहि पर बैठ कऽ खूब मोनसँ खेत पर जाइ छी। रो दोस्त, तहन तऽ बड्ड मोन लगै छै तोरो। गिरहत सबके गाइरो सुनैत हेबा नहि? तोरा केना मालूम रौ? तो दोस्त, तोरा नहि बुझल हौ? हमहूँ खूब भैंसी चरेने छियै। हे, ई बात तऽ तू ठीके कहले है गारि सुने वाला, मगर एक बात कहियो, जखन अपन उ पंडीजी नहि छौ धोती वाला, ओ आबै छौ मैदान करे लेल, लोटा रखलको तबे हम ओकर लोटे लके भागि जाइ। रौ दोस्त। हाँ। देखी देखी, पिंकिया के बैग टांगि कऽ कतऽ जाइ हे रौ? हाँ, चल तो देखै छियै, देखै छियै। बुची, कतऽ जाइ छियै पढ़ऽ लए? किए, पीठ पर बैग टांगि कऽ लोक केना जाइ छै? तेरी के रे दोस्त, रे दोस्त, रे दोस्त, तोरा तऽ बुड़बक बना देलको रो। अब देखा, ओकरा तऽ बुड़बक बना देलकै। आब तू हमर चलाकी देखिन हमर। बुच्ची, तू गप बुझली नहि गेल? मतलब? मतलब कतऽ जाइ छही? जहन पुछलहुँ हम तऽ कहिए दै छी। ओना अहाँ बड़ शरीफ लगै छी, अनुमान हमर भाय जकाँ। रौ दोस्त। रौ दोस्त, दुनू के बियाह बना लेलकै। जहन भाय कहिए देलखुन हँ तहन तूहे पूछ लही कतऽ जाइ छै पढ़ै। हमरा बुते नहि भऽ सकै। तू बड़ चलाक छै, ई तू नहि पूछि सकै छी। कथी अहाँ सब बड़बड़ाइ छी? हमरा जल्दी कहू ने, टाइम नहि है। हे, तमसाइ छी किया? भायजी पुछलन हँ कतऽ जाइ छियै बैग टांगि कऽ। रौ, तऽ लड़की भऽ कऽ पढ़तै रौ? ई समाज एकरा पढ़ऽ देतै रौ? किए, लड़की पढ़नाइ गुनाह छै? नहि नहि, गुनाह किया रहतै? नहि नहि, गुनाह किया रहतै? कहलहुँ हँ बैग टांगि कऽ अहाँ कतऽ जाइ छियै पढ़ै ला? यौ, अहाँके बुझल नहि अइ? अपन गामक बगल वाला गाम रहिका हाट पर केवाईटी के केंद्र छै, उएह मे कंप्यूटर। आँय? कंप्यूटर सिखै छी गाय? अरे तोरी के, आइ गई, कंप्यूटर सिखै छी तऽ करेंट नहि मारै छौ? यौ, कंप्यूटर पूरा सुरक्षित छै। रो दोस्त, कहै छै सुरक्षित छै। नहि रो दोस्त, हम हाँ। बगल मे चुने रहियै तऽ हमरा करेंट मारने रहै। दर्द पूर्वक अरे दमन बकवास करैत रहै छै। जे भी ओहिमे ढुसि लड़े ले करंट नहि मारतौ? बकवास छै। अहाँ सब झगड़े किया छी? ठीके नहि कहलखिन सुरेश भैया? छोड़ बात के। गई बुच्ची, एकटा बात पुछियो गई, हमरो कंप्यूटर सीखऽ के मन करैया। देखन बाबू साहेब के मुंह कान केहने दुन लगे आ जता कंप्यूटर सीखे। मुंह देखै छी आईना में रे? मुंह देखै छी? ऐ! तोरा नहि सिखा दै छौ तऽ नहि सीख, लेकिन अनसंत नहि बाज। बस बस बस। बुझली ने? नहि तऽ फेर हम छियौ, बुझली? तऽ जहन जे सीखऽ चाहै छी, एते कागज के ओरियान करू। बाज बुच्ची, कोन कागज लगै छै गे? किछु नहि, बस आधार कार्ड लऽ लिअ, बैंक खा फोटो लऽ लिअ, आवासीय लऽ लिअ, 10मा के मार्कशीट लऽ लिअ। रौ दोस्त, ई तऽ कहै हो तू अपन घर उठा के लाबे ले। ना आ तू कन्या रहबे रो, कत्ता रहबे रो, हमरा माय तोरा घर में नहीं रह दे तू। अनसन की बजै छै? बंदर की जाने गेलै आदि के स्वाद। नहीं करै जो ई हमरा ज्ञान दैया, ई कहैया कि घर उठा के लाबऽ ले। छोड़ू ओ सब, सुनू आगा, बैंक खाता सेहो लऽ लेब। रौ दोस्त, खाता नंबर तू नहीं दिए, नहीं तो तोरा तो पाई कटबे करतो, तोर मम्मियों के पाई काट। नहीं यौ, जे 1000 रुपया नहि छै ना, बैंक खाता नंबर पर वापस कऽ दै छी। अच्छा अच्छा से बात, तहन तो हमहूँ जब चल दोस्त, हमहूँ जेबो तोरा संगे पढ़े ला, चलबा कि ने? हां सीखू आगू बढ़ता। हम ना देखिया दल जल्दी चल, सिखबे करबै ने। हां बुझी आब तू जो मोन लगा के पढ़िया, और हमहूँ दुनू अबै छियौ एडमिशन करबऽ ला, आ संग में पूजा के सेहो लेने अयबौ। ठीक छै, आब हम जाइ छी। जो रौ दोस्त। हां बोल ना बोल। बुझल हो एकटा बात? नहीं नहीं। ओहिमे यूट्यूब सेहो चलै छै रौ। बोलबा अभी तक तू यूट्यूब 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 बुझलियै ए आ यूट्यूब देखे वाला के ए मका सर कनपट्टियो जेल में लगावे छै, से ध्यान में दे आयुष। रौ दोस्त तू तो हमरा कहै छै हैं? हां ई सब जे भरि दिन यूट्यूब देखैत रहै छौ, सॉरी यूट्यूब देखैत रहै छौ, एकरा के कहतै रे? हां अहूँ सब ध्यान दियौ, यूट्यूब नहीं देखू, पढ़ाई करू, नहीं तो कैरियर खराब हो जेत। अरे अरे ई जे बात कहलियै तू। हां बोल बोल। तो राज रोहित जी के मैथिली के वीडियो केना देखबै रे? बस तोरी के हरदम बकवासे वाला बात करै छै। चैनल के सब्सक्राइब केने छी, बड़का मोबाइल तो चोरी नहीं छै, तू चोरबा देले छै। हां फनौला दुकान में अरे ठीके कहलियै। आई पर सबटा नोटिफिकेशन एबे करतो। हां आई पर तू पूरा वीडियो देखबे करबे। पहले जे तू कहने छलिया हां कैरियर के बात, ओ नहीं हम समझलियो। कौन कैरियर? साइकिल वाला कैरियर। अभी तक तू साइकिल के कैरियर कैरियर, आदमी के कोनो कैरियर नहीं होइ छै रौ, आदमी के कैरियर नहीं बुझै छी। अहाँ द्वार कहलियो कनी पढ़ि ले पढ़ि ले, नहीं मैं गया भैंसिए चलाबऽ जा तो जो अभी बुझी केहन होइ छौ, अभी तक कैरियर नहीं मालूम छौ। पहला के स्टूडेंट के पता छै कैरियर की होइ छै। ओ कैरियर कहै छी भूलि गेल छलियै, की करै छौ भैंसे वाला दिमाग भऽ गेल। गोबर खेली की? खेलियै तऽ दूध, लेकिन इफेक्टिव भऽ गेलै ब्रेंड में, की करियै? ए हम सब गोबर पर फोक मार मार के सुस करै छियै, की करू? अरे तहन तऽ ओकर गंधो बड़ नीक लगैत हेतै नै? फोक मारै छी तऽ फोक के गंध हेतै कि ओकर गंध? तोर कहै छियौ से। अच्छा खैर छोड़, अपना सब अते देर से कुकुर जकाँ भूकै छी, आ ई सब एक बेर तालियो नै बजबै। बजबै की? अब तो चल अपन दुनू गोरा केवाईपी में नाम लिखाइए के आबै छी। चल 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 चल। अरे डॉक्यूमेंट खोजि लै छी। हां चल ना, फोटो। बाप रे बाप।